चल ना रे बिल्टू जल्दी से। चलो ना भैया। ये बिल्टू। हाँ। ई रास्ता है कि ऊ रास्ता है ओकर घर? पूरा यह लगता हो गाँव वाला। चल चलो, जल्दी से। चलो। रास्ता याद हो ना? भैया रहे चलो ना तू। हाँ तो ये रोड हो। हाँ। हाँ तो चल जल्दी से। चलो भैया। हाँ यहाँ ढल यहाँ। हाँ ये घर है। चलो ना तो। जल्दी गेट ढकढका ना। बौआ हो गया। नमस्कार। नमस्कार। आउ न भित्र आउ न बैसु न ल। चलो ना भैया, आउ चलो ना। बैसु बैसु ल। अहाँ सब बैठो, माइक के बजा के आनि छियै। बिल्टू। हाँ घर भैया। तो देखे में बढ़िया लगी हो। ये तो बहुत बढ़िया। हाँ अब देखी केना की होए। ओकर उ जे अभी नहीं आयल छलो। हाँ। उ ओकर बहिन छलै। तोर बहिन ही ले हाँ, सके। बेचारी के देखै छियै। हाँ। बेचारी के बैसाखी पर चले पड़े। की छियै भैया पूरा भगवान के दैली। आंटी नमस्ते। नमस्ते। केना रास्ता में बढ़िया से एली ने बौआ सब? बढ़िया से एली, लेकिन धूप एते छलै कि की कहू, ई तऽ टोपी पहनले छलै। हमर तऽ माथा चांदी उड़ै छल रौदा से। की करबी, बारिशे नहीं, बारिशे नहीं होई है तब तो ओना होबे करे। अच्छा रुकू, अहाँ सब बैसू, हम नाश्ता के नहीं नहीं, व्यवस्था नाश्ता सस्ता के कोनो जरूरत नहीं। अहाँ बैठू एतऽ, आउ बातचीत कऽ लै छी। आउ न। कनी चाहियो तऽ पी नहीं लिअ। पीबे, पी के सब नाश्ता अभी तऽ जस्ट हम सब कऽ के एलियै। आउ न, आउ न, बैठू न, बातचीत कऽ लै छी तब। ठीक। साइकिल के चोरे है? बौआ सब चढ़े। ए बौआ के गोड़ ओही में टूटि गेलै की? हाँ वही में तोड़ि लेलकै। कहिया? बहुते दिन भऽ टूटला। हाँ भऽ गेली कनी ताहि बेसी। दुआरे देखै छी साइकिल ओनाहिते धायल है, हवा तावा सब निकलि गेल साइकिल में। हाँ वह तोड़ि ताड़ि देलकै, खस पड़लै। हमर बहिन के तऽ देखलिए छियै। तऽ देखनहिए छी बौआ के, अहाँके बहिन के बहुत सुंदर, हमरा बड पसंद हवे। हमर बहिन तऽ बुझली पसंदे है तब। हाँ बौआ बड सुंदर, बड पसंद हवे। दहेज वहेज के कोनो बात है तऽ कहि देतियै। लड़की तऽ हमरा बहुत पसंद छै। दहेज के बात जे कहलियै तऽ दहेज के लागी, दहेज के हम खिलाफ छी। हमरा 5टा रुपया नहीं चाही। किए तऽ हम बेटा के ओते अपना पैर पर खड़ा करेने छियै। जैसे अहाँके 5 गो रुपया लऽ लेबी, 2 लाख लऽ लेबी, ओहिसँ हमरा बेटा के जीवन जौका नहीं जतै। बुझलियै? हमरा पुतहु अच्छा भऽ गेलै, ओहिसँ सुंदर कुछो नहीं है। नहीं बुझलियै? तो बहुते देखै छियै आजकल दहेज के चलते बियाह ना। शादी टूटि जाइत रही की। दहेज के तऽ हम बहुत बड़ा खिलाफ छियै। नंदिनी, नंदिनी, एने आता, आना जल्दी। के सब आयल हो दूरा पर? तोरा दादा काल छौ भैया घर देखी। हमर घर देखी आयल है। My my छे। की भेलौ? केला हल्ला करै छी? के सब आयल है? अगुआ आयल तोहर। हमर अगुआ आयल है? हाँ। केकरा पूछ के एलै है? केकरा पूछ के? हाँ? केकरा पूछ के अगुआ आते? तोरा कहने छलियौ हम बियाह शादी नहीं करबै। कैला नहीं बियाह करबी? नहीं करबू तऽ नहीं करबू। केकरा पूछ के बजा देली है? हम अपने ले लिए बजा के। अपने मन से जे मन हो तो से करबी। केना जे मन होती से करबै? हम नहीं करबो बियाह तऽ नहीं करबो। तोर शादी करे वाला उम्र भ गेलौ तऽ फांसी लाग के मरि जेबो, लेकिन बियाह शादी नहीं करबो हम। फांसी नाम के लेबै से एके चमेटा में की ना? माय हम नहीं शादी करबो तऽ नहीं करबो। तोरा शादी करे पड़तौ, बात बुझ। तोहर उम्र भ गेलौ शादी करे के, तो शादी कर ले, बुझली? हम अपने पसंद से शादी करबो my. आइ रो बा, तो अपने पसंद से शादी करबे? हाँ अपने पसंद हम से सब शादी। कथी पोस पाल के कथी मेला देखे लगी हम सब एक हार भेल छी? तू जे सोच हमरा बारे में, हम बियाह करबो तो अपने पसंद से करबो, तोरा सबके पसंद से। आ एते मेहनत हम सब करके पोसली पाली, गांव में हमरा सबके कथी कहती आदमी? तोरा जे सोच के सोच हम चलली, हम अपने पसंद से शादी करबो। चोइटा छोड़ा देबू तो घरी कत्ता हमरा चलली? जाय के, तोरा जे चल करबो। तू पहिले कत्ता हाँ, चल, हमरा चल, जाय तू के बा। चुपचाप बियाह कर। हे हे भगवान, यही लगी हम एते बड़का पोस पाल के, हम एते आस से हम एकरा कैली, आ एहन एहन दिन माय देखे के छोड़ पड़ैया देना। हमरा। अपना मन से भैया बियाह करके देख कऽ दी। केना के छोड़ दी कह ना? टेंशन तऽ ओतबे होई ही ना। आ एते निमन लड़की तब है, कथी देख करबी? सु। कथी करबै? धप पकड़ के ओकरा जबरदस्ती करबै। तऽ उ ना करतौ। करबे करती कि नहीं करतै? मारते मारते ओकरा देख के चमड़ा घींच लेबी। की छियै भैया बड़ हल्ला होइया निमहा, ते लेल तऽ बियाह नहीं चलबे। हमरा बुझाय देखै छी धरर कटर बड़ एकरा घर में होई बेटा बे मताय में। हाँ भैया। की करबे तऽ चलबे दोसर ठाम? चलो। चल दोसर अपन बहिन लागि रिश्ता खोजम, चल। जा कहाँ देखै छी बौआ मेहमान सबके कतऽ चलि गेलै? नहीं देखै छियै, चलि गेल बुझाइ। गे दैया गे बौआ नंदिनी गे, गे कतऽ छै एनिया? कथी कहले होती मेजमान सब? कथी नहीं, कथी के एक गिलास पानी दे हमरा गे। सब सत्यानाश कऽ के धऽ देलखिन। ला पानी गेट बैठ न या कथी कहै छै छौड़ा के एहन उपाय केलकौ, सब अगुआ के भगा देलखिन। बुझलही? कथी ओकर बियाह होतै? कते निमन लड़की छलियै, घर दुआर छलियै, आ सब इज्जत के पानी में मिला देलखिन। सब अगुआ बतै के भगा देलखिन। गे my, कैला की तू डिस्कस करे छै ल? रे तो नहीं बजते तही में होते। कथी बाज देलियो से? तो तब तो बोलिए काल है। ए हमर बोलिए काल है के तोरा तो वहने बुझाय हमर बोली काल। ओकरा लगी तो टेंशन केला करे छे? ओकरा से बढ़िया सुंदर लड़की तोरा हम बियाह क के लाइव देबो के। केना न टेंशन करू, ओते बढ़िया छल लड़की हम देखने छलिए, चला के बुला के पढ़ल लिखल छलैया, संस्कारी छलैया, ओकर भाई सब सब फैमिली बहुत हमरा मन पड़ल छल। आ तब तो केना क के भगा देलू, केना चलि गेली? केना हम भगेलिए? तोरा कहने छलू नहीं बोलाब कोनो बर तोहार के घर देखी के त केले बजा देलिए? तब चलि अलै, तोहरा पसंद भ गेल त तोहरा पसंद से नहीं शादी करबे? नहीं, पसंद से हम अपने करबो शादी। आयो भैया तू के मतलब लड़की देखने छौ ना? हां गे बौआ, लड़की हम देखने छी, लाखों में एक है। तोरा ना एहन होदा ताक के लाइव देबो ना कि तोर मन खुश भ जेतो। तो केला फिकिर करे छे? बहुत सुंदर लड़की छै, अपना ला पसंद क के रखने हम, बुझले? की करबे करे देही, ओकरा जे मन ही से करबे, अपना सबके बोले के अधिकार नहीं। ये बात हुने हम सब नहीं बजबे। हां तो सब नहीं बजबे तही में ठीक रहते के तोरा हम एक नंबर लड़की लाइव देबो। ठीक है, तो अपने करे तो अपने जाने, हम सब हमारा सबके बीच में नहीं धर जो तो सब ठीक है। तो जाइला तो हम जइबे करै छियौ, लेकिन तो आइ न काल्हि तू देखियै हमर बात जरूरे तोरा याद अतौ। आइ न काल्हि तू जरूरे पछतैबे कि हमर माय जे कहलक से बात आइ हमरा पूरी हब। जो न माय तू कते हल्ला उठैने छे। ठीक है, तो हम तो जइबे करै छी ने, लेकिन याद पड़तौ त पछतैबे देखियै। हां जो जो देखल जते, हम अपना पसंद से नहीं शादी कर, तोरा सबके पसंद से शादी कहानी कर लू। अपन लाइफ है तो अपना लाइफ के अपना डिसीजन ले जाय दे हमरा, हम वो अपना मन से शादी कर के लाइफ के देखा दे छी तोरा सबके। जो कते बड़का टेंशन the देलखिन हमरा, रात के नींदो नहीं होई है, खानो नहीं नीमन लगी है, कते बड़का हमरा टेंशन भ गेल। कत गेलै नहीं देखी छियै, एते हमरा टेंशन हवा the देले, कत है नहीं है देखबो नहीं करै छी। केहन हमरा करम कपार में छलै लिखा गेल सटा गेल से नहीं जान। एहि कोढ़ियावा के से जान जानतियै एते हमरा हाल करी त हम नून चटा के हम मारि देती सोरिये घर में। हम एहन बच्चा हम नहीं लीती, हम नहीं पोसती, नहीं हम पालती। या नंदिनी छे? हां जे देखल ही कत गेलौ, सुतले हौ कि कत गेल हौ? त खुंदा गेलौ भैया घर से खेल के। कत गेल है नहीं गेल है देखबो नहीं करै छी, नहीं बुझै छी कत गेली। या के ढोका पिटल को गे देखी त नंदिनी, के ढोका पिटल को देख त के आलो ये देखी ना गे के हौ के ओहे आलू छिछिया मिछिया के छिछियनी वाला कतू से आइ हो। कत गेल छल भरि दिन से? कत गेल छली बहिन? देखी न तोरा हम देखाबै छली कत गेल छली, देखी न या गे my गे my. आइ हो बियाह कर ह गे my my गे देखियो त भैया कथि कलकू ग? कथि कलकू? देखी न से रे की कइलिया my गे, हम तो बियाह क लेलियो। रे रे बजर खसुआ, कोन जात है कोन पात है कोन खानदान है नहीं बुझले न सुझले, उठा के ले अइले तोरा ये बढ़िया लगी हौ? समाज के आगू में केना मुंह देखती से पहला कही त कनको दनाई विचार हौ, दिमाग हौ कि नहीं हौ? हैं कौन जात है नहीं जात है, कौन खानदान है कौन कुल के है नहीं है, नहीं बुझले नहीं सुझले, तब तू लके चलि अइले डायरेक्ट। दिमाग हौ कि नहीं उपास में? गे तो कते बजने छे? एक तो हमरा कनिया के धूप लाग रहल, तो हट गाड़ी में से जे करे को से घर में करे। चलो चलो जर खसुआ बड़ जबरदस्ती करी है, बड़ जबरदस्ती करी है। चल के चल अपना सब देखबी छियो। चलो चलो हमर मतार ने ओहने कौआ जे के क्या क्या करे तो चलू घर में पंखा में बैठ के आराम से बात कर छी। आउ त चल। कथी क लेलकै नहीं क के लय अलै घर में जबरदस्ती, कथू नहीं फुराइ, बहुते टेंशन भ गेल, कथू नहीं फुराइ हब, केना के आगरी दिन चलती। इहे दिन में हरा सकी दिन रहली देख के my ओ त टेंशन करा छै भैया तो करबे त बियाह करबे जब करबे। बियाह करती है त बुझली करती त कनका हमरो सबसे नहीं पूछ पाछ करी त अपने मन से जेना मन होती तेना कर। त कथि करबी? कथि करबी आब, जेना जेना मन होइ छै तेना तेना करी है। चल जे आगा होती से त देखल जते केना करी नहीं करी। ओ त टेंशन नहीं बो केना नहीं टेंशन बोकू, दाना घोटेबे नहीं करी हवे, कहै छै टेंशने नहीं बोके लागी। चलू न चलू पंखा चला दे, पंखा में बैठ के बातचीत करब। जल्दी ठीक है, बैसू बैसू आराम से, ठीक से बैसू। ये अब घूंटा उठाओ ना, अब कोई ना है के एमहर घर में चले लिए। बड़ गरम लाग गया मागे। आ ई घर है, अहाँ कहै छली हमरा घर में कूलर है, एसी है, फ्रिज है, कोठा वाला घर है, आ ई कथी है? बांस ई पान पानी लागल है, एमे तो बुझाय पानी पड़ैत होतै त टिपिर टिपिर पानियो पड़ैत होतै, घर में पानियो भरि जाइत होतै। उ बात सब छोड़ू, माय नहीं ओहने बजैत रहे के माय के बात के बुरा नहीं मानू। अहाँ के लागी टीवी, एसी, फ्रिज सब चीज लगवा देबे, बुझलिए? अहाँ के कोनो चीज के कमी नहीं रह देब। रौद में से आयल छी ने से गरमा गेल छी, अहाँ बैठू, हम अहाँ के लगे ठंडा पानि लऽ के अबै छी, ताबे पंखा के हवा खाउ। कोन घर में हम चलि अयली? शायद जिंदगी के सबसे बड़का गलती हम कैली। ने घर देखै छी, ने टीवी देखै छी, ने कूलर देखै छी, हम केना घर में रहबै? हो बाउ हो, पानी पड़तै तऽ बुझाय पूरा घरे भीज जैतै। साँपो सब है कि मूसो सब खरखरेबो करी। आगे मतार तखनी से माथा पर हाथ धऽ के कथी के सोच में छे पड़ल? की करू गे नंदिनी, एक गिलास पानि लऽ के तऽ दही तऽ अपना भाभी के पानि पीते। पानि लऽ के दही कया जुरती, बहुत नीक काम कऽ के आयल। गे ले ले पानी नंदिनी, ला ना पानी एक गिलास। तो अपने जाके लाओगे ना। तो सब बैठ के भरि दिन एले मातम मनबैत रह। ले कला डटी छी। तखनी से ई दुनू माथा पर हाथ धऽ के मातम मनैते है के तो दुनू नहीं पड़ल रह मुर्दा जकाँ एहने ले भरि दिना। तो महारानी के अपन सेवा करैत रह, मतार बेटी तोहर नौकर नहीं छियो। जनकपुर वाली काकी कतऽ छियै? काकी कते टेंशन में छियै? की कहै छी, टेंशन में नहीं रह तो कथी जश्न मनाओ। काकी सुनलियै अहाँके बेटा कने बियाह कर के आयल गा, हमरा कनिया देखा दू ना कनिया। की कनिया देखाओ, की कही? की भेल काकी, कथी सोचे लगलियै? हमरा सुनके कनिया देखा दू ना कनिया। की कहू नहीं कहू, छड़ा के नहीं गेलै ओकरा से पूछिया, ओई के बारे में हमरा नहीं मालूम हवा, हमरा कुछो पता नहीं है। आये काकी हम केना जे छौड़ा से पूछे लागी ना, अहाँ देखा देबै तऽ नहीं हेतै। एक्शन। गे नंदिनी, छौड़ा के कही कि गांव समाज के आई माई सब आइल कनिया देखे, अपना कनिया के पठा देतै आ पटियाइन के दही मलिकाइन बैठते। दही महारानी बैठते। हो भैया क्या हो गया, केला हल्ला कर छे? गांव के चाची सब आज कनिया देखेला। कनिया देखायल हम? हां। भैया ला जाओ भाभी को, आ ना कनिया देखै आवे खुद चली है। भाभी गांव के चाची सब ना आए के देखे, चलो ना देखे? हां। कथी देखे आयल? कहियो कनिया कनिया नहीं देखले है? अहाँ के देखाल है? हमरा देखे आयल है? एते गरम में हम नहीं जाए। चलो ना, गांव के अंकल कहते। कथी कहते? कुछो नहीं कहते। चलो ना। चलो। एन है। हाँ तो कथी भ गेलै? जखुंदा छल भोग देंगे तेरे तैन ना। भोग ताले पड़ता है? हां। एना गांव के अंकल कहता के ना कनिया है के। झाइ है गांव के आदमी सब कहियो कनिया नहीं देखले से मुंह उठा के चलि अबैत रहै। चलो।